नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर में दिन दहाड़े सहकारी कर्मचारी के संग में रहल रुपया लूटपाट कयल गेल मुख्य प्रसंग सँ। हथियारधारी जनकपुर धाम से सहकारी संस्था के एक गोटे कर्मचारी के संग में रहल 80 लाख रुपया लूटपाट केलक अछि। शुभश्री बचत तथा ऋण सहकारी कर्मचारी वीरेंद्र कुमार महतो के पिस्तौल देखा कऽ 80 लाख रुपया लूटपाट कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। महतो मोटरसाइकिल में आयल दू गोटे हथियारधारी जनकपुर धाम उप महानगरपालिका 19 में अपना संग में रहल रकम लूटपाट केने बतौने छनि। महतो बैंक से रकम निकालि कऽ सहकारी दिस जा रहल छलनि। एहिना घटना के विषय में थप अनुसंधान अखन भऽ रहल धनुषा प्रहरी जानकारी करौलक अछि। जनता समाजवादी पार्टी जसपा विभाजित भेलाक बाद मधेश के राजनीति में फेर से तरंग आयल अछि। जसपा नेतृत्व के मध्य प्रदेश सरकार के नेतृत्व फेरू परिवर्तन होब संभावना समेत बढ़ल अछि। नेकपा एमाले, नेकपा माओवादी केंद्र एकीकृत समाजवादी के समर्थन में मधेश में जसपा के मुख्यमंत्री रहल अछि। दल विभाजन भेलाक बाद आई बैसल जसपा संसदीय दल के बैसार में पार्टी विभाजन आ प्रदेश में बैसार संचालन के विषय में छलफल भेल सांसद सब द्वारा जानकारी कराओल गेल अछि। मुख्यमंत्री सरोज कुमार यादव के निवास में आई बैसल संसदीय दल के बैसार में 16 गोटे प्रदेश सभा सदस्य पहुँचल छलनि। मध्य प्रदेश में जसपा के 19 टा सांसद रहल अछि। ई सब गोटे मध्य सरोज सिंह कुशवाहा, शारदा सिंह शाह आ शाहिदा खातून अनुपस्थित सेहो रहल छलनि। जाहि मध्य शाह आ खातून विवाह में व्यस्त रहल छनि तऽ कुशवाहा पार्टीए के काज में व्यस्त रहलासँ बैसार में उपस्थित होबऽ नहि सकल मुख्यमंत्री यादव द्वारा जानकारी कराओल गेल अछि। हम सब गोटे उपेंद्र यादव संग छी, कोई टसमस नहि हैत संगे ओ जिक्र सेहो केलनि। केंद्र में पार्टी फुटलो पर प्रदेश में सब गोटे सांसद एक ढिक रहल हिनकर कहब छल। मध्य प्रदेश में विभाजन के किछु प्रभाव नहीं पड़त, सब प्रदेश सांसद एक ढिक्का हम सब रहल छी। जे जते नेता सब पद के लोभ में पार्टी छोड़ने अइ हिनकर सब के भविष्य नहीं रहत मुख्यमंत्री यादव जिक्र केलनि। फुटि कऽ गेल सबके राजनीति समेत समाप्त भऽ रहल हिनकर कहब छल। भारत से अवैध रूप में चांदी के गौर गहना अन्य एक गोटे युवक के प्रहरी वीरगंज से नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल 12 फेटा गाउँपालिका 3 के 20 वर्षक रोशन सोनार रहल छनि। प्रहरी चौकी इनरवा से खटल चेकिंग टोली सोनार के वीरगंज 16 रजत जयंती चौक से नियंत्रण में लेने अछि। भारत के रक्सौल से वीरगंज दिस आयल सोनार के रोकि कऽ हिनकर शरीर खान तलाशी केने में ओ कमर में बाँध कऽ अन्य लाल उज्जर रंग के झोरा में चांदी जेहन देखल गेल धातु से बनल विभिन्न प्रकारक गौर गहना सब बरामद कयल गेल अछि। बरामद गौर गहना सब 2 किलो 173 ग्राम रहल सोनार के गौर गहना सहित आवश्यक कार्यवाही के लेल वीरगंज भन्सार कार्यालय पर्सा में बुझायल गेल पर्सा प्रहरी के प्रवक्ता एवं सूचना अधिकारी डीएसपी कुमार विक्रम थापा जानकारी देने छनि। प्रहरी 2 गोटे महिला के लागू औषध गांजा सहित वीरगंज से नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल मकवानपुर रासिंगरांग गाउँपालिका 2 के 42 वर्षक इंद्र कुमारी चेपांग आ 22 वर्षक फूलमाया स्यांगवे रहल छनि। वीरगंज महानगरपालिका 21 हनुमान चौक स्थित सड़क खंड में प्रहरी चौकी परवानीपुर से खटल चेकिंग टोली सवारी साधन चेक जाँच केने में नारायणगढ़ चितवन से वीरगंज आबि रहल ना 4 ख 59 37 नंबर के सार्वजनिक बस में चेक जाँच कयल गेल समय उक्त बस में पाछा के सीट पर रहल ई दुनू महिला पीठ पर बोकने कारी रंग के झोरा भीतर लागू औषध रखने प्रहरी जानकारी देलक अछि। ई झोरा भीतर हरिया प्लास्टिक के बेर कर राखल गेल 10 किलो लागू औषध गांजा भेटल छल। हिनका सब विरुद्ध लागू औषध संबंधी कसूर में थप अनुसंधान समेत भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता एवं सूचना अधिकारी डीएसपी कुमार विक्रम थापा जानकारी देने छनि। प्रहरी प्रधान कार्यालय सिराहा इलाम के प्रहरी प्रमुख परिवर्तन केलक अछि। इलाम के एसपी वासुदेव खतेवड़ा आ सिराहा के एसपी संतोष आचार्य के फिर्ता बजायल गेलै। सिराहा में रमेश पंडित के पठायल गेलै तऽ इलाम में अखन किनका पठायल जाय संबंध में निर्णय होब बाकी रहल अछि। सिरहा में आचार्य के फागुन 1 गते सरुवा क पठाओल गेल छल। इलाम में खतिवड़ा के सेहो 1 वर्ष अवधि नहि पुगैत फेर सँ सरुवा कयल गेल अछि। हिनका सबके हटाबऽ के कारण प्रहरी प्रधान कार्यालय अखन धरि खुजाबऽ नहि सकल अछि। तऽ एहिसँ पहिने चैत्र 23 गते 2080 में सेहो समय नहि पुगैत 7टा जिला के एसपी सबके हटायल गेल छल, जाहि मध्ये कतेको एसपी विवादास्पद छवि के समेत रहल छलनि। लुम्बिनी प्रदेश सरकार से बाहर भेल जनता समाजवादी पार्टी पुनः सरकार में सहभागी भेल अछि। बैसाख 8 गते राजीनामा दऽ कऽ घर में बैसल जसपा संसदीय दल के नेता भंडारी लाल अहिर लुम्बिनी प्रदेश सरकार के मंत्री के रूप में आई फेर से कार्यभार सम्हारने छनि। पार्टी विभाजन भेलाक बाद अशोक राय के नेतृत्व में बनल पार्टी में सहभागी होबऽ जहन अहिर लुम्बिनी सरकार में सहभागी भेल छनि। सहमति कार्यान्वयन नहि भेल कहैत बैसाख 8 गते अहिर मंत्री पद से राजीनामा देने घोषणा केने छलनि, मुदा हिनकर राजीनामा मुख्यमंत्री चोख बहादुर महरा स्वीकृत नहि केने छलनि। अहिर सोमदिन कृषि तथा भूमि व्यवस्था मंत्रालय में पदभार ग्रहण करैत जिम्मेवारी अपन सम्हारने संगे हिनकर सबकीय सचिव राजेंद्र विश्वकर्मा जानकारी सेहो देने छनि। लुम्बिनी प्रदेश में नया समीकरण के आधार में सरकार बनाबऽ में जसपा 2टा मंत्रालय देबऽ लिखित सहमति केने छल, मुदा ई सहमति कार्यान्वयन नहि भेल कहैत पार्टी के निर्देशन में अहिर बैसाख 8 गते राजीनामा देने छलनि। लुम्बिनी में 3 गोटे प्रदेश सभा सदस्य रहल जसपा 2टा मंत्रालय के दावी करैत आयल छल। जसपा लुम्बिनी प्रदेश के अध्यक्ष अशोक यादव, पार्टी केंद्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव अमेरिका से अयलाक बाद अन्य सांसद सबके संबंध में निर्णय हैत जानकारी देलनि। केंद्रीय राजनीति में ई पार्टी भीतर विभाजन देखल गेलाक बाद लुम्बिनी प्रदेश में समेत एहिके प्रभाव देखल गेल अछि। उप प्रधान एवं परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ रूसी सेना में रहल नेपाली सबके संख्या एखनो यकीन होबऽ नहि सकल जानकारी देने छथि। सोमदिन सिंहदरबार में बैसल राष्ट्रीय सभा अंतर्गत के संहिता सबलीकरण तथा राष्ट्रीय सरोकार समिति के बैसार में श्रेष्ठ रूस में रहल नेपाली सबके स्वदेश आन सरकार पहल कर रहल आ रूसी सेना में रहल नेपाली सबके संख्या रूस सरकार संग मांग कयल गेल जानकारी करौने छथि। रूस में मृत्यु भेल नेपाली सबके लाश नेपाल पठाबऽ आ क्षतिपूर्ति समेत मांग कयल गेल कहैत ओ क्षतिपूर्ति के विषय में रूस सरकार सहमति जनेने धारणा सेहो रखलनि। श्रेष्ठ इजरायल हमास युद्ध में हमास के कब्जा में रहल कहल गेल विपिन जोशी औपचारिक आ आधिकारिक अवस्था के संबंध में जानकारी पाबऽ नहि सकल जानकारी सेहो करौलनि। संगे ओ आर्थिक कूटनीति के मात्र केंद्रित करऽ जेहन जल्दिए महाशाखा बनाबऽ तैयारी भऽ रहल कहैत एहिसँ विकास आ समृद्धि के कार्यभार पूरा होबऽ सहज हैत धारणा सेहो रखने छनि। परराष्ट्र मंत्री श्रेष्ठ परराष्ट्र नीति में राष्ट्रीय सहमति कायम करऽ पर सरकार स्पष्ट रहल जिक्र केलथि। परराष्ट्र नीति र सम्बन्धहरू परिचालन गर्ने भन्ने बारेमा हामी अहिले गम्भीरतापूर्वक क्रियाकार्य गर्दैछौँ। हामीले यो चाहिँ सङ्घीय सरकारले नै परराष्ट्र नीति हेर्छ, कूटनीतिलाई हेर्छ, तर अहिले संहिता सँगसँगै फेरि तल प्रदेशहरूले पनि आफ्नो अनुकूल त्यो ढङ्गले सम्बन्ध राखिदिन खोज्यो भने त बर्बाद हुन्छ। यो कुरा अत्यन्तै गम्भीर र महत्त्वको कुरो। त्यो एउटा प्रदेशको त्यस्तै प्रकारको एउटा कार्यक्रममा मलाई पनि बोलाउनु भएको थियो। मैले सबै प्रक्रिया पुरा भएको होला भन्नाले त्यसमा चाहिँ रहन्छ। अनि मैले त्यही रोक्थेँ, तपाईँहरूलाई अधिकारै छैन, अधिकार नभएको ठाउँमा म बस्दिनँ, तपाईँहरूले गर्नुहुन्छ भने यो अवैधानिक हुन्छ, मेरो उपस्थित त हुँदै हुँदैन, अनि यो नगर्ने हो भने मात्र बस्छु भनेर मैले तत्कालै रोक्थेँ। अनि त्यस्तो खालको स्थिति छ र हाम्रो एउटा परराष्ट्र मन्त्रालयको प्रतिनिधित्व चाहिँ प्रदेश सरकारहरूमा हामीले गरिराखेको स्थिति नै छ। रुसको सेनामा नेपालीहरू भएको, कतिपयको जीवन गुमेको, कतिपय घाइते भएको, कतिपय बिचल्ली भएको अवस्थामा रहेको स्थिति छ र त्यसमध्ये पनि रुसी सेनामा लड्दा युक्रेनद्वारा कब्जामा राखिएका स्थितिहरू पनि छन् जो प्रिजनर अफ वारका रूपमा छन्। त्यस्तै अब इजरायल र हमासको बिचको जो झडप भयो, युद्ध भयो, त्यसमा चाहिँ हाम्रो विपिन जोशी हमासद्वारा कब्जामा लिएको छ भन्ने धारणा नै हाम्रो अहिलेसम्मको धारणा हो। त्यसबारेमा पनि हामीले विपिन जोशीको औपचारिक र आधिकारिक स्थितिको बारेमा जानकारी प्राप्त गर्न सकेका छैनौँ र उहाँलाई अहिले रिहा पनि गर्न सकिराखेका स्थितिहरू छन्। ओ संघीय सरकारे परराष्ट्र नीति देख रहला सब प्रदेश त सेहो अपने परराष्ट्र नीति बनाब खोजलेन त समस्या हैत हिनकर कहब छल। बैसार में समिति सदस्य सब मापदंड के आधार में राजदूत नियुक्त कर रूस में रहल नेपाली सबके अवस्था सार्वजनिक कर लगायत के धारणा रखने छल। संचार तथा सूचना प्रविधि मंत्री रेखा शर्मा संविधान में व्यवस्था कयल गेल मौलिक हक के अधिक नीक व्यवस्था रहलो पर व्यवहार में कार्यान्वयन होब नहीं सकल जिक्र केने छिन्। गोरखापत्र प्रकाशन के 124वां वर्ष प्रवेश तथा संस्था के 62वां वार्षिक उत्सव के अवसर में सोमदिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम के संबोधन करते मंत्री शर्मा जातीय छुआछूत, लैंगिक समानता लगायत के अधिक विषय सब संविधान में व्यवस्थित कयल गेलो पर आइ धरि व्यवहार में लागू होब नहीं सकल जानकारी करौलिन। भने राम्रो तरिकाले गर्न सक्दछ र हामीले संसदले के पनि बुझेका छौँ भने हिजो हामी सार्वजनिक भयो पत्रकारिता क्षेत्र, राजनीतिक क्षेत्र, संसदीय भयो अभिव्यक्तिको स्वतन्त्रता, राजनीतिक विषयमा आन्दोलन गऱ्यौँ। तर आन्दोलन त्यसमा आउँदाखेरिमा हामीले के प्राप्त गरेका छौँ भने हामीले यहाँ संविधान प्राप्त गऱ्यौँ। संविधानमा हामीले जनताका पक्षमा धेरै कुराहरू लेख्यौँ, तर ती कुराहरू आज हाम्रो सबै जनताको देश दिमाग र मनोमस्तिष्क परिवर्तन गर्न सक्दाखेरिमा ती कुराहरू कानुन भइरहेका छैनन्। त्यस कारण त्यसको कानुन भनेर त सरकारले पनि आफ्नो ठाउँमा छ दिनु पनि गर्दा तर सँगसँगै हाम्रा सरकारी क्रियाहरूले पनि त्यसका लागि महत्त्वपूर्ण भूमिका बच्छ भन्ने मेरो सुझाव पनि छ र आग्रह पनि छ। गोरखापत्र संस्थानका अन्य भावी के अरे प्रकाशनहरू जुन छ हाम्रा अघि पनि नारायणले यी प्रकाशनहरू भावी हिंसाको पनि भयो। त्यसको सम्बन्धनका लागि संस्थानले प्रकाशनको विद्युतीय आमदानी निकाल गराउन सुरु गरेको छ। यसमा खुसीले पाएको छ। यसलाई आम्दानी र वृद्धिको स्रोत भावनातिर ध्यान दिन आग्रह गर्न चाहन्छु र अहिलेको प्रतिस्पर्धी बजारमा आफूलाई अझ खरको उतार्न त्यो संस्थाले अझ जिम्मेवार व्यवसायी तथा विश्वसनीय भएर आफूलाई प्रस्तुत गर्नुपर्छ। आन्तरिक व्यवस्थापन पहिलो बनाउनु पर्छ। यतिजनाले मात्रै गरेर केही हुँदैन। मुख्य कुरा म हो, टिम हो। तपाईँले ठुलो शक्ति जनशक्ति यहाँ छ। त्यो जनशक्तिलाई समयका अनुसार उसलाई ट्रेन गर्ने, अगाडि बढाउने भनेर आवश्यक हुन्छ। ठाउँ जनशक्तिको व्यवस्थातर्फ अगाडि बढाउनु पर्ने आजको आवश्यकता। मन्त्री शर्मा गोरखापत्र समय अनुकूल पाठक बढ़ाव जोड़ दिलेन। संस्था के वार्षिकोत्सव के अवसर में संस्था के कर्मचारी के पुरस्कार तथा सम्मान समेत प्रदान कयल गेल छल। कोनो घटना के अनुसंधान व अभियोजन के लेल नियंत्रण में रहल व्यक्ति सब हिरासत छैल क अस्पताल में बैस लागल बाद गृह मंत्रालय सोमदिन 3 बुंदे मापदंड सहित के निर्देशन जारी केलक अछि। विभिन्न अभियोग में नियंत्रण में रहल सब चिकित्सक के सिफारिश के सहायता में हिरासत छल अस्पताल भर्ना होब प्रवृत्ति के रोक गृह यह निर्देशन देलक अछि। चिकित्सक सब भेल सिफारिश समेत असामान्य आ अविश्वसनीय रहल जनस्तरे से प्रश्न उठला से एहिके न्यूनीकरण के लेल उप प्रधान तथा गृह मंत्री स्तरीय निर्णय अनुसार 3 बुंदे निर्देशन जारी कयल गेल अछि। गृह मंत्री रवि लामिछाने के निर्देशन अनुसार 3टा मापदंड पूरा केलनि त मात्रे नियंत्रण में रहल व्यक्ति के हिरासत नहीं रह कऽ अस्पताल में जाय सुविधा भेटत जानकारी करौलनि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सबटा उत्पीड़ित वर्ग, जाति आ समुदाय के पहचान एवं राष्ट्रीय मुद्दा कार्यान्वयन में ऐक्यबद्ध जनाब अपील केने छथि। सोमदिन काठमांडू के बसंतपुर में बागमती प्रदेश सरकारी कामकाज के भाषा एन 2080 शुभारंभ घोषणा तथा भाषा दिवस 2081 के कार्यक्रम में प्रधानमंत्री प्रचण्ड उत्पीड़ित वर्ग, जाति आ समुदाय अपन असली प्रतिनिधि के पहचान करत अधिकार के रक्षा कर ऐक्यबद्धता भ क आगा बढ़ अपील केलनि। नेपाल जनता के त्याग आ बलिदान के बल में संघीयता, गणतंत्र, धर्मनिरपेक्षता, समावेशी, समानुपातिक विशेषता सहित के संवैधानिक व्यवस्था स्थापना भेल उल्लेख करत प्रधानमंत्री प्रचण्ड संविधान के पूर्ण तुल्याव सेहो सबके ऐक्यबद्ध जनाब ऊपर जोड़ देलनि। संविधान नेपाली भाषा के अतिरिक्त प्रदेश प्रदेश भीतर बहुसंख्यक जनता बाजवाला एक वा एक से अधिक अन्य राष्ट्रभाषा के प्रदेश के सरकारी कामकाज के भाषा निर्धारण कर सक व्यवस्था कयल गेल हिनकर कहब छल। पहिचान आ अधिकार स्थापित सहित आंतरिक राष्ट्रीयता सिद्ध कर ऊपर जोर दैत प्रधानमंत्री प्रचंड देश के स्वाधीनता, स्वाभिमान आ समृद्ध पहिचान सबके लेल आइ के दिन विशेष गौरव के दिन रहल जानकारी दिलथि। समयदेखि सङ्घर्ष, त्याग, तपस्या गर्ने सबै अग्रजहरूलाई सम्मान गर्न चाहन्छु र यस सन्दर्भमा अझ म विशेष रूपले पद्मरत्न तुलाधर जो अब हामीसँग हुनुहुन्न उहाँको नेतृत्वलाई पनि म आज विशेष सम्मान व्यक्त गर्न चाहन्छु र ती सबै अग्रजहरू जसले भाषिक आन्दोलनमा सहभागी भए ती सबैलाई पनि आजको यस दिनमा म उच्च सम्मान व्यक्त गर्न चाहन्छु। नेपाली जनताको त्याग र बलिदानको बलमा सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्र, समावेशी, समानुपातिक सहितको अहिना बागमती प्रदेश के संस्कृति, पर्यटन तथा सहकारी मंत्री शैलेन्द्र मान बज्राचार्य भाषा ऐन कार्यान्वयन घोषणा पश्चात बागमती प्रदेश सरकार माथात आ प्रदेश के 119 स्थानीय तह में नाम 4 भाषा में लिख जानकारी दिलेन। संविधान के व्यवस्था के व्यवहार में कार्यान्वयन कर भाषा आयोग के सिफारिश में प्रदेश सरकार पारित केने प्रदेश सहकारी कामकाज के भाषा संबंध में व्यवस्था कर बनल एन 2080 जारी कयल गेल आ ई एन लागू भेल हिनकर कहब छल। समितिका ज्येष्ठ सभापति माननीय यङ्किरा शेर्पाज्यू तथा समितिका सदस्यज्यूहरू, सभामुख माननीय भुवन पाठकज्यू, संसदीय दलका नेताज्यूहरू, यो विधेयकको लागि सिफारिस गर्नुभएका भाषा आयोगका पदाधिकारीज्यूहरू, विधेयकको अध्ययन गर्न गम्भीर कार्यदल सदस्यज्यूहरू, विधेयक पारित गर्नुहुने बागमती प्रदेश सभाका सभासदज्यूहरू, मान्यज्यूहरू, सम्बन्धित भाषिक समुदायका विज्ञहरू, बागमती प्रदेशका कर्मचारीज्यूहरू, सबैलाई यति बेला हृदयदेखि नै धन्यवाद टक्राउन चाहन्छु। यसमा छुट भएमा हृदयदेखि म माफी पनि चाहन्छु। सरकारी कामकाजीको भाषा सम्बन्धी ऐन जारी कार्यान्वयन गर्दा हामी सफल भएका छौँ, तर ऐन जारी गरिसकेपछि अब हाम्रो काममा त्योभन्दा पनि ठुलो अर्को जिम्मेवारी आएको छ, त्यो ऐनको सबै कार्यान्वयन। बागमती प्रदेशमा एभेन्यू बागमती प्रदेश सरकार के संस्कृति, पर्यटन तथा सहकारी मंत्रालय औपचारिक कार्यक्रम क एन कार्यान्वयन के घोषणा केलक अछि। गत असोज 22 में बागमती प्रदेश सभा सब प्रदेश सहकारी कामकाज के भाषा संबंध में व्यवस्था कर बनल 2080 पारित केने छल। अहिना कार्तिक 23 गते के दिन प्रदेश राजपत्र में प्रकाशित समेत कयल गेल छल। ई एन नेपाल आ तमाङ भाषा के सहकारी माफ करब सरकारी कामकाजी भाषा सबके रूप में प्रयोग करब व्यवस्था रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में सोम दिन सोन के दाम बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन तोला के 200 रुपया से बढ़ल अछि। महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,35,600 आ तेजाबी सोन 1,34,950 रुपया में कारोबार भ रहल अछि। अहिना काल्हिखन छापावाल सोना प्रति तोला 1,35,400 आ तेजाबी सोन 1,34,750 रुपया में कारोबार भेल छल। संगे आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। महासंघ के अनुसार आइ चांदी तोला के 20 रुपया से बढ़ि कऽ 1,660 रुपया में कारोबार भ रहल अछि। अहिना चांदी काल्हिखन तोला के 1,640 रुपया में कारोबार भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।